एक बाजी फोन कऽ के कहि दै छी भैयाके जे भैया हौ ढौआ हम पा लेली। जा कही पैसे नहीं मोबाइल में, चेक करी देखी पैसा। गे माय गे माय गे, हमरा मोबाइल में तो काल्हि 300 रुपया भैया पठा देलकै, एको रुपया नहीं मोबाइल में। लवली कथी है यार, कहलहुँ तऽ चिचियाइ छी अहाँ। एम्हर आउ ने, हमरा मोबाइल से कतौ बात तात कलियै अहाँ? देखलियो भौजी, इहे बात सब पर हमरा पीत लहरैत रहिए, हम कतऽ बात करबी से कहू तऽ। देखियौ ने, काल्हि हमर भैया 300 रुपया मोबाइल में पठा देलकै, अखन 0 0 देखबै है। तऽ अहीं होब कतौ बतिया लेने, हम अहाँके मोबाइल में भिड़ै छी से कहू, एना आगि नहि उठाउ हमरा पर। ये हम नहीं बतियैले, हमर भैया कहलकै जे बहिन काल्हि हमरा 12 बजे फोन कर, फोन कर छी तब फोन नहीं लगे, अब उ मोबाइल में बैलेंस नहीं है। आ नहीं अहाँ बतियेने छी साथी संगत से तो हमरा कहि दू ना, कोन भारी बात है, हमरा कहि देब तो हम अहाँ के मारब। हे बाजू, ओहन बात नहीं बाजू, हमर भाई मर जाए जे अहाँ के मोबाइल से बात केले होते। ये हमरा घर वाला के क्रिया केला खाइ छै, खाइ के होता अपना साई के क्रिया हलू खाउ ना, ना। हमर साई रात में टूनो दोबारा मर जेते, अहाँ के मोबाइल में कोई भीड़ रहलो त बात केले होत त। एकर मतलब अहाँ नहीं हमरा मोबाइल में सब रिचार्ज अथी कैलियै? नहीं कैलियै, एहन एना रोप त अहाँ हमरा पर दुइये दिन पर लगबै छी। हे, हे, नहीं कानू, हे गलती भऽ गेल, हमरा दिमाग में चलि आयल जे अहाँ संगी साथी सब बतिया लेने होब। जाउ भराउ ग रिचार्ज। देखिए हमहूँ कते बड़का पागल छियै, 2 दिन लागी हमर ननद की एली गाँव पर, हम तऽ इल्जामे लगा देली, ओहो कथी सोचतै जे बुझाइ हम अपना भौजाइके बोझ भऽ गेलै ताहि पर इल्जाम लगबही। हमरा बुझाइए हमही होबी कतहु बतिया लेने, नहि तऽ हमरा से होतै सुतलमे डाटा खुलि गेल तब सारा पैसा कटि गेलै। दूर के टाइम दऽ देलकै, जाले ने भेटबै ताले ने घर एबै। रे रे रे। हाँ बाबू। कतऽ एते जीट जाट के? नहीं कतौ बाबू, बस गेली आ एली। रे कतऽ गेली आ अयली? कनी हमर दोस्त आले अमेरिका से ने, उहे छलै कनी भेंट घाट करे के लागी, तऽ ओकरे से जाइ छी भेंट घाट करऽ। कतौ नहि, कतौ नहि जेनाइ होतौ, पढ़ाई लिखाई में कमजोर भऽ गेल छै, पढ़ाई लिखाई में ध्यान दै छियै? परीक्षा है परसू ये। तब? तब पढ़बे करबे ना कनी। रे पढ़बे तब ना पास होबे, आ घूम जेबे आ साथी होए जेबे तऽ टाइम लॉस नहीं होतो। बाबू बेसी देर थोड़ी ओकरा घरे जेबै तऽ रहबै, जेबै आ 5 से 10 मिनट जे बैठबै आ तुरंत घरे चलि एबै। कतौ जनाइ नहीं होतो, बेसी हमरा तामस नहीं चढ़ा, कहि दै छियौ, ओना होते हमरा टेंशन है। ए बाबू गोर लगै छै, अमेरिका से आयल हूँ, अब केना ओकर हाल समाचार है नहीं है, मुँह कान गोर भेलै कि नहीं भेलै, बस देखबै आ तुरंत चलि आयब बाबू। ओहि में बड़ा टेंशन अथी इंटरेस्ट हो। तऽ हैं? हमहूँ पढ़ि लिख कऽ जेबै ने। पढ़ाई में, हाँ पढ़ाई में इंटरेस्ट एते देने रहते, एहि विषय में एहि नंबर में पढ़बै, एहि से एहि ट्यूशन पढ़बै, कहियो कहले हाँ? बाबू बात बुझाना, आ तुरंते चलि एबऽ। हम कहि देलियौ नहीं जेबे तऽ नहीं जेबे। ए तऽ हम अपने मने चलि जेबऽ। फेर कहि दै छियौ मारि लागि जेतौ तोरा। कहलियै ने 5 मिनट से बेसी रुकबऽ तब तो हमरा खूब पिटिया, ठीक है? 5 मिनट नहीं ले 15 मिनट भेलो। हाँ। 15 मिनट में जो घर में नहीं एबे तो हम तोर उ साथी अमेरिका वाला हो ना, हाँ। सारा जापान पठा देबो, से बुझ रखिए। टेंशन नहीं ला। संडाल पढ़ल लिखल में तो कनिको ध्यान न है, पढ़ते लिखते तो कुछ होते, लेकिन हमरा बुझाई छोड़ो नहीं पढ़ते। राति में रही फोन केने जे भरि मन बातो नहीं भेलै, ताले में ओकर पैसे सठि गेलै। कोनो बात नहीं, सार के अही दरे निकलै छै। सार सब नहीं तर नहीं देली मोटरसाइकिल तो गोर लागलक, हे असगरवा भैया गोर लगै छियो, आ दऽ देली तो बुझलक कि अपने बाप के है, दोसर के संपत्ति जेना फ्रीए में अबै छै। देखत सार के सब हिल हिला देने है, आइ के बाद सार कोई मांगी है मरि जेतो घर में से तो देबे न करबो। सार सब नहीं तर पेट्रोल खर्च कर देलक, पेट्रोल भरा के न चलते, गाड़ियो दिए आ ऊपरी से अथियो दिए। सार सब नहीं तर जिमा गए अही रे बा कि तू एना कैला चोर जका चोराइते तू नुकाइते भगै छै? ना भैया चोराइते नहीं जाइ छियै। तो कतऽ जाइ छी? गोलहो है ना, गोलहो। गोलो गोलो तऽ हाँ कथी भेली से? भेलै कुछो नहीं भैया, उ कहा दिन अपना ससुरा से आयल है तऽ जाइ छी भेंट करा। आइ गेल लवली तो ओकरो भेटे लगी ना, चोरा चोरा के जाइ छै चोर जका कथी लगे? नहीं बिलाइ पछाड़ी छली ना तऽ हमरा बिलाइ से डर होइए, तू बुझी छा ना तऽ भागिते जाइ छलियै। बिलाइ से डर लगतौ ये ना, जेना बुझाइ तू चोरी करके भागि रहल छै, जो चटे चलि है। आबै छी गोलहो से भेटने। हाँ जो गोलहो से भेंट करे जाइ छै ओहि टोला से ओहि टोला, उ छोरी के अपने बजा लेती ना तऽ तोरा कोन जरूरी जाके ओहि टोला है। तऽ हमरा डार्लिंग के कुमार वाला आदत नहीं जेते, एना कहलिए चलू एकांत में भेंट कऽ दू शब्द बतियाइ छी, ई तऽ अपने ताले नचित रही कि पता कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै थाहे नहि। वो आएले झुनझुनाबै। घुमाइ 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 के। कथी भेल? लोक के देखते अबै छलियै। ये अते दिन पर अहाँके देख छी, लेकिन मोटा गेल छी। हम मोटायल छी ने? हाँ, पहिले से कनि सुंदर लगै छी। अहाँके बियाह भेल रहै तऽ बाते छोड़ि दियौ, कान कान करे दुनू आँखि फूलि गेल हमर। आइए तऽ अखन तऽ अहाँके ई बात बोलऽ के जरूरी छलै। अखनी खुशी खुशी प्यार से बोलू ना। खुशिये वाला बात बजबै कि अहाँके पहली पहली बार देखले ना केना तऽ पहली याद बार? चलि गेलै। आँय? पहली बार केना देखली से कहू तऽ भाग, आब अहाँ हमरा बिसरि गेलियै। आ जहिया से बियाह कऽ के गेलियै तहिया से तऽ आइए हमरा लग एलियै ने। हाँ तऽ से कहियौ ने, बियाह के बाद पहले बार देखलियै। हाँ, आ कहलियै आ रातिमे जे फोन केने रही तऽ केला काटि देलियै फोन? हमर मुचीरा रहै। ए भैया अहाँके? है भैया रहती कथी सैया। ए ओ सारे आयल है? ओहो आयल है तऽ चलि गेलै। अहाँ जे ओहि रातिमे फोन केने रहियै तऽ ओ रहै वही लए, तऽ केना कऽ उठैती? कहती बॉयफ्रेंड से बतियाही मौगी। कोनो बात नहि, आ जब अहाँ रहिए गेली गा तऽ आइ चलै छी अपना आर कतौ घूमऽ। तऽ केना कऽ जेबै घुमैये? भरत ताल जेबै बस पकड़ि कऽ। आइये तऽ भरत ताल जे जेबै तऽ हम एहने जायब गाँव गवार वाला साड़ी पेन कऽ? अरे बा, अहाँके थोड़ी ने कहै छी हम एहि साड़ीमे जाइके लागी। अहाँ अपन जीन्स पेस्ट वाला जे कुमारमे पेहने छलियै ओ वाला पेहन लेब, कोनो सार चिन्हबे नहि करतै। से बात तऽ सही अहाँ कहलियै ये। एकटा बताउ रो, ई ऊपरका ललका हटा कऽ चलब। दूरी तऽ मजबूरी हम चिपकने छी, मन होता अभी धो लू एना कऽ। फिर नहि धो ना, हमरा सामने मे ई सब नहि करू। अहाँ हमर मांगे नहि भरली तब हमरा दोसर से मांग भरबाबऽ पड़त। आ ओहन समये नहि मिललै तऽ कथी कहै छी। हाँ जाउ, अखनी हम जाइ छी किया हेतै जाउ हे, लेकिन फोन करब फोन। होतै होतै। आ फेरो नहि कहबै हमरा पैसा नहीं। हाँ कोनो बात नहीं, सार बियाह भऽ गेलै तैयो हमरा कुमारे जकाँ प्यार करिया। जाइ छी नहा सोना कऽ जाइ पड़तै। जब बुझे है ल करे धारे वाला कोई नहीं है तो 2 दिन के मात्रे अथी लऽ के गेले कि बाबूजी 2 दिन के लागी जा दो, 2 दिन के लागी जा दो। आइ होली बीतला 2 दिन भऽ गेलै, लेकिन अखन तलिक है कोनो उनसमुनाइत जाले एकरा जाओ नहीं, कोई समाध नहीं जाओ आ नहीं फोन करी दे, ई नहीं सुने है। अच्छा ठीके है, ओकर भाई ले फोन करी छियै। तो ई भला में मोबाइलो कत ए ई 82 वाला ओकरे नंबर है। हाँ जाए है, घंटी तो टन टन आई है। हैं? अरे वाह, लवली के ससुर फोन कर देलकै। हेलो बाबूजी प्रणाम। आ नीके रहू नीके रहू। ए कहली ग हे कनिया के पठा देतियै पुतोहुआ के ने, हमरा बड़ दिक्कत भऽ रहल यऽ मर्दे। अथी बाबूजी आ कहलिए भदवा पड़ि गेलै तऽ भदवा में केना जेतै, नहीं तऽ रहिती पठा देने जी। नहीं बुझल है से? ई पूछू ने पंडित जी से, भदवा पड़ि गेल है। हैं भदवा? जो तोरी भला में हमरा तऽ बुझले नहि रहै यौ। नहीं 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 नहीं, अहूँ सबके बड़ बात यऽ यौ, अहाँ बहिनो के बड़ लीला रहैया। तोरी भला में जे जे टोली नहिरा जाइए ने तऽ सब टोली ओकरा कोनो ने कोनो फेरी लगले रहैया। ए भदवा ने तोरा पठा दियौ, बड़ हमरा दिक्कत भऽ रहल यऽ। कथी लागी खिसिया गेली बाबू? पठा, हमरा कोनो शौक नहीं है जी। नहीं भदवा में केना जाती बेटी चाटी, भदवा में न जाए, भदवा मानऽ पड़ी ना जी। अहाँ तऽ एते जिद करै छी तऽ आइए हमरा काम धंधा है मारे गहूम तो हम। हाँ हे तोरी भला में तो नहीं करू। हाँ के नहीं फुर्सत कदी कह दियो ना खोल का, हम अपने चलि आब ने यौ। हैं एक बार ओतबा बूढ़ भऽ गेलियै ने कि नहीं चलल बुलल होइया। अच्छा ठीके है, अहाँ कहै छी तऽ हमही चलि आबै छी। नहीं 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 आबे पड़ते, हमरा समय मिलती तऽ पठा देबी ना, अपने बूढ़ भऽ के कैला दुतोरी के। तऽ ठीके है, तऽ अब नहीं मानब तऽ आउ अपने लऽ जाओ। अहाँके आदमी हवे तऽ जिद केने छी, बूढ़ पुरान छी, कहै छी बढ़िआँ बात तऽ अहाँके मिरचाइ लगिया। हाँ होती होती आउ, हाँ जहिया आउ लऽ जाओ, भदबे में लऽ जाओ तऽ लऽ जाओ भदबे में। हाँ यौ मर्दे, हे हम आबै छी, एली एली, ओते जोर से नहीं बजू बुझलियै ने। हम चलि एली चलि एली, लिअ राखै छी फोन तोरी भला में। एहन कहीं आदमी भेल बात पे बात न चले दे बुढ़वा, सीधे बुझाए जेना अभी रिमोट से हम पठा दिए, भले अपने अभी से लऽ जते। भौजी नहीं खोई मोबाइल में पैसो भरा लेने हैं, आइ तो हम पूरा फ्री छी। लगले फोन आ लगले। हेलो कथी कहू, ओहि दिना जहाँ हमरा होटल में अपना हाथ से चम्मच से जे चाउमीन खियली आ फोटो सब जे घिचली, ओ पठा दू ना हमरो। हाँ, आ भरत ताल जे गेल रहिए अपना सब, तऽ ओहि घोड़ा पका फोटो सब पठा दू ना। ये रूपचान नहीं पठाएब तऽ हम फोनो नहीं करब अहाँके, ब्लॉके कर देब। पठा दू ना हमरो फोटो सब, हम पोस्ट करबै चोरा कऽ। गे माय, गे माय, ओहि रूपचनमा से ही बात करते है कि नाक कटा कऽ धो देलकी सौतीन। चोरा चोरा के हमहूँ सब फोटो सब राखब कि ना। ये हमार लाबत ई कथी होई है, कथी होई है? जा भौजी, हमर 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 साथी है। साथी है? रूपचनमा कहिया से तोहर साथी भ गेल? रूपचन हम हाँ? रूपा कहलिया। रूपा कहलिया? हाँ। रूपा कहलिया, हमने कोनो बुझी छियै? कोनो गतर में लाज नहीं लगिया यहाँ के। वही दिन साई के लगा के क्रिया खाए, हमरा भाई के लगा के क्रिया खाए, आखन केना फेर बतियाइ छियै? हे ये भौजी, ओते नहीं बाजू ना। रूपचन में हमरा मन दिल से कहियो हटबे नहीं कैले, त कहियो काल फोन करके बतिया लै छी। दुर्जोगे सौतीन बैसतो लाज नहीं लगी हबा हैं? अखने जे घर वाला जाबे त छोड़ जे देत त केकरा धक रहब? हे भौजी, ओना नहीं बाजू ना। भाग जाय जसे। त कहियो काल बतिया में कथी, आ घर वाला त सब दिन के रहे ना। हाँ हाँ, केहन सोच लऽ चलै छी यहाँ सब? कते मान दान के कते खर्चा बर्चा कऽ के अहाँके भाई बियाह कैलक जे हमर बहिन सुख में रहे, आ ओहि मर्दाबा के धोखा जे दै छियै, विदेश में जे मरि जती तब? उ मर्दाबा थोड़े बुझै है, अहाँ कहि देबै तब बुझि जेतै। हे झूठ ना बेसी दिन नहीं टिकै है, सही सही हुआ है। कथी भेलै? कथी के हल्ला है फेनो? कथी के? कथी के हुआ? ओते ओते खर्चा कैलिया बहिन फेर रूपचंद जोरे बात करते हो। कथी? पर रूपचंद जोरे बात करे, हमरा मोबाइल में पैसा के पैसा सटे हब। आइए लवली, वही दिन जे तू जाइत रही चोरा चोरा के, एक मतलब वही छोरा से तू भेंट करे जाइत रही। गे गे तोरा पर हमरा ई आस नहीं छल, बुझले कि नहीं? तू एना जे करे छियै, तोर सास ससुर घर वाला जे जन्तु मेहमान तऽ कथी सोचतौ हमरा बारे में, कथी सोचते से कनिको तू बुझै छी? हो भैया, हे अपन शपथ, ओहि जे रहै छै ना तऽ हम केकरो जरे बातचीत नहीं करै छी। अते जे अबै छी तऽ रूपचंद बाबा चुप ले, चुप ले तो। रूपचंद बाबा मंदिर चलि रूपचंद बाबा मारे जूता चाहिए, जूता में हम फिट कर देबो अभी हम। आइया रूपचंद कथी हबा मन में गई था गेल कि लसा लखा सटि गेल बकरे हबा। बकरे हल्ला रहू भेल, हल्ला रहू भेल पूरा गांव आ पंचायती रहू बैठले। याद हो कि नहीं याद हो बियाह से पहले? जब नहीं के पूछाई केहन क क क ओइ मेहमान से मनवा के बियाह करबेलिए, आ फेरू जे छोड़ जेती ई बात जान के त की दशा होतै? ये भौजी, हे गलती भ गेल, नहीं बाजू, लोक सब सुनते। हम कान पकड़ै छी, आइ दिन से कहियो ओहि लफंगा से हम नहीं बतियाब। वही में भलाई हब। ससुर फोन रहू के नहीं, ससुर तोर फोन जेने ससुर रहतौ तेने तू चल जो, चल जो, ये नहीं रह के। ए ससुर करब जे जहि दिन आदि वही दिन विदा कर दियो। भैया चल जेबै, नहीं पिता ना। चुप ले, चुप ले तू। जाइ छी। जूता खोर नहीं तो अभी हम एकरा ना ऐ जब बेसी दिन लागी लैबे नहीं करू, बड़ बढ़िया ई ससुरे में रहतै। जे है एक दू दिन है एहि छोरी पर निगरानी करू, जब ये घर से जात पीछा लाग जात। बियाह भ गेलै एना करी है, लोक जनती त की कहतै? सार नाक कटा के धदल की छोरी, नाक कटा के धदल की। हम कहै छी आब सुधरि गेली, सुधरि गेली। सार अलग बलग के लोक जनती त की कहती नहीं कहतै। बौआ गाड़ी पकड़ेतै आब लगैया। बाबू गाड़ी पकड़ाए त ले जो सामान, चलू हम अहाँ करिया गाड़ी पकड़ाए त अभी गाड़ी दू गो है। तऽ चलू ने पकड़ा देल जेतै चौक टली के। चलू। भैया चलू। दू दिन रहबै। देखबे तू चलबे कि नहीं चलबे तू? चल ने करिया केला जीत केला जाओ दादा, बूढ़ बड़ दिक्कत ससुर भऽ होइए, रहल यऽ। खाय में दिक्कत हो छी त चलू हम अहाँके पुंगा दै छी बस स्टैंड देखला, अपन चढ़ि के चलि जायब। केतनो कुछो बीत जतै लेकिन ओहि रूपचनमा के नहीं भूलतै। अखनो केना कहियो भैया रहब कनी दिन आरो, बाते नहीं बुझै है।